अगर तू कमैती रहे तऽ हम ऐश करतियै खेतियै पीतियै आ जेना अभी पैसा मंगलियो कहै छी हेबे नहि है नहि ने आ ये तऽ पाइ कतऽ से अतै हमरा इएह बुझी कतऽ से तऽ वएह काम करैत रहितै तऽ पैसा अयतै बाप रे बाप घर से लेके भाड़ा तक एते काज रहै छै जे करैत करैत नहाय छी धोइ छी हम 3 बजे 4 बजे आ एक बेर खाइ छी आ बुझाइत रहैए मन होइत रहै कि सुत रहिती ओलर जैती कतौ की करू ए एक काज तऽ ला तो कुछ रुपैआ कनि काम है जाइ छी देखी फेर रुपैआ मांगै छी हमरा से हम कतऽ से पाइ दिअ घरवाली छी तू तऽ मांगिए ककरा से हे भगवान जे घरवाली कतौ घरवाला निकलै छै तऽ कहै छै किछु पाइ दिअ तऽ जे घरमे नून तेल नहि छै चाहे कोनो चीज नहि छै तऽ तोरा आनऽके छै। पता है हो कि हम काम काज नहि करै छियै बैठल रहै छियै आ तू तऽ काम तऽ करै अपना छियै मने ने बैसल रहै छी ने काज करऽके चाही ने अहाँके ओ हमरा काज करैके चाही आ ये मर्द छी तऽ कहै छै कि काज दुइए गो करै छी मर्दे कि बर्दे हँ बैले खेतमे खटै छी कि मर्दे आब उ दुनिया जमाना खटै छै। चेंज भऽ गेलै आब काम करै है औरते आगे जब तू कुमार छली तऽ नौकरी करै छली करै छली कि नहि हँ करै छली आ वएह लोभ से हम बियाह केली कि हम बैठ के खायब तू कमेबी हम खेबे ये करै छली नौकरी ताहि दुआरे कि बाबूके हमरा ट्रेनमे पैर कटि गेलै तऽ बाबू बैसले रहै मायके हमरा दिक्कत होइ भाय हमर छोटे छै तऽ ओ नौकरी करियै तऽ ओहिसँ घर चलै हँ, आ आब तोरा बाप के टेंगरी जुटि गेलो तऽ आब नौकरी छोड़ि देलही आ भाय हमर चलि गेलै बाहरा तऽ ओ अपन खर्चा पानी पठाबै छै घर चलै छै ओतऽ तऽ अहाँके मन की कुमारमे नौकरी तोहर करै माय छै बाप छोड़बेलको नौकरी ने हम अपने मने छोड़लियै अच्छा अपने मने छोड़लियै हम माय बाप हमरा किया छोड़तै? इधर इधर लाइन लाइन नौकरी छोड़लियै देखी अगर तू कमैती ही रहे तऽ हम ऐश करतियै खेतियै पीतियै आ जेना अभी पैसा मंगलियो कहै छी हेबे नहि है नहि ने आ ये तऽ पाइ कतऽ से अतै हमरा इएह बुझी कतऽ से तऽ वएह काम करैत रहितै तऽ पैसा अयतै आब देखी पैसा कतऽ से तऽ अहाँ कमाउ ने जे घरमे पाइ रहतै हम हमरा कमाउ। कमाना कोनो जरूरी छै मतलब हम कमाउ लाज हो हुरार देबो मुँह में हुरार चली के रे हम हम कमाइ कमाउ। छियौ तोरा पेट में कछ भी कऽ दियौ रे सारा वाला एहे आस दुआरे तऽ बियाह केली कि तू कमो हम बैठ के खेबै कमाइ और देख। हम नहि कमाइ छी नहि कमेबही तऽ नहि कमो लेकिन जखन हम रुपैआ मांगियो तऽ सीधे हमरा हाथ में दे हाँ पाइ छापे वाला मशीन जे हमरा छै तो नहीं मशीन है तो यहाँ पाई निकाले वाला मशीन हमरा हाथ में है हमरा हाथ में है जब जब हुरारबो ना अपने निकलते बुझली कि नहीं चार चैला दे रखले जब कमाइला घूल लागल जो पेट में कछ भी बगल जो खाली फिर कहलो गाड़ी नहीं दे गाड़ी नहीं दे बुझली कि नहीं तब कमा के दे। मुंह में कुछ गो आ जिए काट देबो गाड़ी आ जाए करैत रहे छी बुझली कि नहीं लाज कहियो नहीं होइए अहाँके, हमरा ओते तऽ पाइ बहस मांगै नहीं छी। हमरा ला दुए तीन सौ रुपया ला कनी काम कतऽ है से दिए 50 गो रुपया छलिए भोरे करुआ तेल लली अच्छा तो करुआ तेल ला जब पैसा निकल लो तब बुझी हमरो ला निकल तऽ पेट में कछ भी निकलिए दाल भात चोखे खेबी भुजल तो हमर घरे तऽ खेबे नहीं गए हम कमाओ या नहीं कमाओ वैसे तोरा कोई बहस तऽ हम कतऽ से देबौ तू देबही हमरा हम कतऽ से देबौ आ नहीं देबही ना तो तोहर माय बाप देतू आ जहाँ से दे आ नहीं तो भलमानसी के कायदा हो तो नौकरी फेर से कर आ कमाओ रुपया आब हम नौकरी नहीं करऽ वाला छी नहीं करबी तो मारि खो हमरा माय बाप के हसारत होते कहते कि एतो बेटी रहल हुआ कजी कुमेडिया बेटी के एहिमे हसारत नहीं होय है जानी कि नहीं और हमर सीना गर्व से चौड़ा भऽ जेतै कि हमर घर वाली कमाई लोग भरुआ हिचरा कहतौ से लाज नहीं होइ छौ जकर मम्मी कमाई छै जकर मम्मी कमाई छै ओकरा छोड़ मौसा ना के कोनो चलऽ दै अभी के जमाना में ज्यादातर औरतें कमाई है मर्द बैठ के खाए है बुझली कि छै नहीं ई सब कहियो नहीं पूरा होय वाला नहीं पूरा होते नहीं होते पूरा ये पूरा तो 1 मिनट में होते 1 मिनट 1 मिनट में एनाहिते पिटबो ना तऽ पूरा भऽ जेतै मजबूर भऽ जेबही कभी अब हम काम करब बुझली हमरा गर्दन जात के मारियो देबे तैयो नहीं कमाए जेबो मारिए देबै हम नहीं जेबो मारिए देबो ना तब तू कमे बही एको रत्ती नहि डर होइयो मारि पीट खाइ छै मारि खाइ छै आ थेथर होके छै हैं जो घर में घर में हम नहीं जेबे घर में कत्ता धनी छै रुपया हम खोजले पाइ नहीं नहि मिलले छै। नहि छै पाइ छी तनी जी कतऽ से दी जे तोहर उ जे मरला हवा दादा हो न से निकाल के देतू बुझली कि नहीं जब पैसा पाइ रहतै तब ने देब कतऽ से नहि देबही? नहि छै पाइ नहीं देबही तऽ काम कर काम कर आ हमरा दे आ एको हमर पैसा खर्चा होय ने हमर माइंड घूमे लगे हमरा हाथ में हमेशा रुपया रहबाक चाही हम कतऽ से पाइ दी सिगरेट पिए छियै दारू पिए छियै कतऽ से पीबे गे चानी में घुन लगो कमो आ पी हम कमा न हम तोरा कमा रहते हुए हम कमा हम कमा के तोरा पिंडा ए, पार दियो हम घर में बैठल रहबे तू खियबही आ खइए। खियाबे पड़तू कहिए तऽ कही कहिए ही के करो जे मौगी के कमाई खाइ छी हम नहीं कमाई तऽ हम एहनो छियै हम गाड़ी उठेबो आ जेबो तोरा घर जानी कि नहि आ माय बाप के बेइज्जत करबो ना तऽ अपने देतौ रुपैआ। बोरा नेने जाब ओहिमे कस देत पाइ। देबे कर बुझली नहीं दहेज ले ले तो देते कि नहीं के कि तोरा नौकरिए खातिर तो हम रुपैया पैसा नहीं लेलिए कि हमरा तो पैसा एबे करत। हाँ। आ गोल गोल कऽ देलकौ। एनो एनो निकम्मा रहै छै जे मौगी के कमाई पर आस लगेने रहै छै। हमरा तो लगे तोरा माय बाप के तोरा से लोभ छलौ, कुमार छलही तऽ हमर बेटी कमाए तऽ हमरा दे। हाँ, तऽ देबै। आब तऽ लोभ भऽ गेलौ खत्म। बेटा बेटा होइ छै, बेटी बेटा नहीं होइ छै। जब तक रहलियै कुमार तब तक कमा के घर चला देलियै, अब चलि एलियै तऽ बियाह के बाद बैठ के कथी भऽ गेलौ? हैं? अपन घर में ना पैसा हेतै गे? मर्दाबा से बियाह कऽ देलकै, ओकरा हिजड़ा से बियाह करने छी जे मर्दाबा से बियाह करने छी। तऽ मरद तऽ छेबे छियै। हाँ तऽ कमा के खुओ ने। हैं? मतलब जे कमा के खिबे सएह मर्द रहै? ना। हे जबान ज्यादा नहीं चला बुझली कि नहीं? बैठ के खाए वाला भी मर्द हो जाए बुझली। ई मर्द के रुतबे कुछ अलग हो जाए हैं? चलबो कर छे शान से, कोई केतबो कुछ कहे तो हमरा कोई फर्क नहीं पड़े बुझली। हाँ। हाँ। पाछा घूम के देखती न मर्द एक लोग की कहे। ए, छोड़ ना लोग के। काका। तोरा की कहतो लोग से सोच ना पहले। हमरा की कह? कोनो की कुमार कह? नहीं छियै, ककरो गोर हाथ तोड़बो ना तब कहतो लोग कि किया मरल को, अपने कभी। ककरो ढेर पेट भऽ गेलै कि ककरो घर में चोरी कऽ लेली, छिनरपन के लिए जे हमरा लोग किछु कहत, हंसतौ तऽ तोरा। आगे तू जे कर, चोरी कर, छिनरपन कर, वो हमरा फर्क नहीं पड़े, हमरा रुपैया ई खाली हाथ अरमान में नहीं चाही। कहियो पूरा होय वाला, चुप। देखिए छौड़ा छै घर पर कि नहीं छै। हम नहीं नहीं सुन, नहीं कमेबी? नहीं कमेबी, नहीं कमेबी? नहीं कमेबी? हे, हे, कथी? तू कतऽ एलह? हे, कथी मारे मारे करै छह? हे? की भेल रे? कुछो भेल हमरा घर में कोनो मेटारी से तोर कोनो मतलब? कोनो मतलब हतरा? रे, समाज में रहबी ना तऽ हाँ। सब सबसँ मतलब रखै छै, बुझली ना? तऽ लाबऽ मतलब पैसा लाबऽ तऽ हमरा पैसा के कमी है, लाबऽ ना। चल कागज बना। कथी कागज? कागज बना दै छियौ तोरा पाइ। मतलब 10-20 रुपया 150 ला कागज तोरा बना दिया। 150 ओतबे ला? ई नहीं कहतुन काका, हम कुमार रहिए, हमरा बाबू के रेलगाड़ी में पैर कटि गेलै तऽ बैसले रहै छै दूरा पर। भाई हमर छोट रहै तऽ हम अपन नौकरी करिए घर चलैए, कुमार रहिए तऽ बियाह जब भऽ गेलै तऽ हमरा नहीं सुख है कि शौक है कि हमरा कमा के खुअबैत हेतै। हाँ। हमरा कहिए देखा काका, हे, जेना ज्यादा नैहरा बात चुप। जेना नैहरा में कमाइ छलियै तेना कमो के दुनिया कुमार में छलै हम तऽ बैस के कमाइ खाउ। छलै, नौकरी करै छलै। जहिया से बियाह केलक माय बाप छोड़ा देलकै नौकरी। अच्छा। आ माय बाप के जरूरी भऽ गेलै खत्म। अभी जे कमेतै तऽ हमरा रुपैआ होइतै। तोरा रुपैआ होइतै। नहीं होइतै। अभी जे मारि खाइ रुपैआ ला मारि खाइ बुझला? हे कनिया। दिन राति मारि खाइ। ठीके तऽ कहै छै, कोनो खराब कहै छ? देखऽ तऽ ठीके ने। दुनू पैर नहि छै एकरा, विकलांग छै। आँय? ए, कहै ला की चाह छौ? कहै ला की चाह? ठीके तऽ कहै छै। तोरा मन निकम्मा नजर आबै छियै? हमरे बाप आँय? जगह पैर नहि, कटि नहि, गेलै। निकम्मा निकम्मा थोड़े नजर छै। आँय? हाथ पैर से लू लांगल छै। हाँ। आँय? हाथ घर पैर- वाली कमेतौ आ ढेंग जकाँ बैस कऽ खेबही। हाँ, तऽ हम- नहि। ओहिसँ तोरा कोनो बहस? तोरा कोनो बहस? जे- जो कथी है? अपना बेटा मारे पीटे से पहले देखा ना, ए। दूसरा के समझाबे आबै। हमर बेटा जे मारे पीटे छै ना, तऽ एहि लए नहि मारे पीटे ए, छै हमरा जे- तोर उपदेश हाँ। सुने के टाइम नहि, बुझला कि नहि? उपदेश सुनबी आ देख ने ना। भैया, कहि दै छियौ, पाइ केनतो जोगाड़ कऽ के रख, अखन हम तऽ आबै छी। हाँ। अभी एक बेर ढोलक बजेबे केलियै हन, आब डम्फा बजेबो, डम्फा। जाइ छै बाहर तऽ अरे, जो हे। ने, जो ने 10 गो मनसा